सहिए रास्ता तऽ है, एही बाटे तऽ आबै छलियै। चप्पल निकालि लै छी तऽ थालमे गड़ि जेतै तऽ ओहो चप्पल टूटि जायत। किसानके पगड़ी तऽ शान है, तऽ से तऽ पहिले बान्हऽ पड़तै। आब देखी कतऽ गेलै खेतके आड़ि आ कोन। अखनी खेती करबै, भरि साल बैठ के खेबै। ओते दूर से तऽ कोदारि पारि के आबि गेलियै, आब कनिए दूर रहि गेलै आइरे भर। लेकिन हँ, आइ हमर भाय कहतै जे भैया बाहर से एलै तऽ खेती केलकै, मेहनत केलकै, जरूरे आइ हमरा तारीफ करतै। हँ, कनिए रहि गेलै, आब अहाँके पाइए लै छियै। भैया के बाहर से एला मात्र 2 दिना भेलै यऽ, आ सुनलियै आइ भोरे कोदारि लऽ कऽ आ डोरा खेत दिस निकलल यऽ। आइरो कोन बनबैके छलै, बना कऽ देने हेतै। आब खाली है ने ट्रैक्टर वाला के फोन कऽ कऽ आ एकदम जोतवाइए दै छियै। जल्दी रोपबै तब ने जल्दी सबसे पहिले अगते हेतै हमर धान। हैया है। मरुआ के रोटी खेसारी के दालि, टूटि गेलै रोटी छिलकि गेलै दालि। आ भैया आँय? ओ, सुस्ताला सुस्ताला बहुते कोदारि पार लग। भौजी कहै छलै भोरे निकलल ये कोदारि लऽ कऽ। इएह आरि कोन बनबै छला गा? हाँ हाँ, आरि कोन रे? तोरा और जगह कोढ़िया आदमी छै। 8 बजे सुति के उठै छी, सवेरे उठलियै, कोदारि लेलियै, ब्रश करिते मात्र चलि एलियै खेत। देखी एतऽ से लऽ के ओतऽ तक पहिले पूरा आरि कोन बना लेलियै। आ आरि पर माटि देलियै, आ चारू कोन पर जे से तामि के आ बराबर कऽ देलियै, सबटा झटकि देलियै। केना नहि करबो, केना नहि करबो? अरे अपन बाप दादा किसानी करैत एलै तऽ अपना सबके खूने में किसानी करना है, मेहनत तू करबे करै छै, ई बात हमरा पता है। तऽ सएह बुझी तऽ तू किया नहि एलही खेत? कतऽ गेल रही? कोन छोरा और जरा गेल रही टंडेली मारै लए? काल्हि खुमा बहुते काम भऽ गेल, ताहि दुआरे कनि लेट से उठलियै या। अच्छा, लेट से उठली। लेकिन भैया एगो बात बताबऽ तऽ तू, अरे 2 दिन तोरा बाहर से एला भेल, मतलब बाहर से की सोच गेल छ तू? देखलिए एरिया पेटिया में सब कोई खेती कऽ लेने है। तऽ हम अपन खेती केना छोड़ि दिए? आँय, तऽ हम अपने ने खेत रोपि लेबै, अगता हेतै खेती तब ने अगता। ओहि टाइम में देखै छी बिहाड़ि बहै छै तऽ सबटा धान गिर पड़ै है, फोकला भऽ जाइ है, धान नहि होइ छै, बुझली? ताहि दुआरे पहिले कहलियै सवेरे रोपि लेबै। ओ तब अपने की इएह खेत में पार लगी औरो कोनो खेत में पार लग कोदारि? नहि नहि, ई अपन खेत है ने, अपने खेत में देखै छी ओतऽ से ओतऽ आड़ि पर माटि देलियै या। मेहनत बड लगल है तऽ भैया? ए बड मेहनत लगलो कि देखै छी घाम चूहे घाम देखी। अच्छा, मतलब पूरा कोदारि पारि पारि के आड़ि के मजबूत कऽ देलह। रे कथी तू कहऽ चाहै छी रे, कथी कहऽ चाहै छी? ओ हम तोरा ई कहऽ चाहै छियौ कि तोरा पास दिमाग उमाग ह कि नहि ह? रे छौड़ा, कली बात सम्हारि के बज। देख भैया, छोटी मुँह बड़ी बात हम एहि दुआरे करै छियौ कि अपन खेत तू पूरा देखने छ? हाँ रे, इएह आड़ि पर बाटे तऽ आबै छलियै। आबै छलियै, ठीक है, रास्ता ई है, सब अबै जाइ है, तऽ तोरा में खेत है ने, सब इएह रास्ता से अबै जाइ है, बुझल? इएह रास्ता बाटे आबै छलियै, इएह खेत छलै ने अपन, एहि खेत में तऽ हम कोदारि पारै छियै। ई खेत नहि छलै अपन, अपन ई खेत छलै। ई तू दोसर के कोदारि में जाके आड़ि ताड़ि मजबूत कऽ देलहक। भोर से जे तू मेहनत केलह है, ई पूरा तोर मेहनत बेकार भेल है। आरो तोरी के अपन खेत ई है, ई ई खेत है अपन रा। हाँ, ताहि दुआरे तोरा नहि हम कहै छियौ, दिमाग उमाग है, बाहर खटै छौ, गाम पर हम रहै छी तऽ कम से कम पूछबाक चाही ने तोरा, आओ के अपन कोन खेत आओ भूलि गेल छलै तऽ। रो बहिन, जुलुम भऽ गेल रो। दोसर के हाँ यहाँ कोदारि पार छौ, ओहिसे भऽ जाए, दोसरे खेत में पारि देलक तू। दोसरे खेत रा। जो महाराज जा, ओकर काम आसान तू कऽ देलह, अपन काम भारी कऽ देलह। बड़का जुलुम भऽ गेल रे। पारे कऽ में पारा। सुन ना भाई, आब हमरा हिम्मत नहीं हो कोदारि पारे के, भिनसर से कोदारि पारैत पारैत बड़ जोर भूख लागि गेलो। बड़ जोर भूख लागि गेल। दोस्त अब कम से कम पूछि लेता हमरा से, भौजियो से पूछि लेता, चलू देखा दिअ हमरा, बहुत दिन भेला खेत गेला भऽ गेलै, हम भूलि गेल छी अपन खेत कोन है नहि है, पहिले कन्फर्म कऽ लैत तकर बाद ने कोदारि पारितह तू। ओ भाई, अपना आड़ि में सुमितवा के खेत रहौ, सुमितवा के खेत रह। रो भाई, ओकरा खेत में तऽ कोदारि पारि देलियै, आब तऽ लड़ाई नहीं करू रे ओकरा से, कही ना जन के पाइ दऽ दै लए। लड़ाई नहीं करता, ओकरा चढ़ाबे के छलै माटि, आ पाइ केना दऽ देता? बिना पूछले केला तऽ पाइ केना दऽ देता? पूछि के करता तब ने पाइ देता। बन के पाइ दऽ देतै ने जन के, बुझ जन में हम नहीं खटै छियै, लेकिन ओकरे में पड़ा गेलै तऽ कथी भऽ जेतै? मांगि लिअ एकरा से पाइ। कहिए की, सुन ना, सुन ना, कहिए की बोलू, हम अहाँके जन लगा के आ कोरबा देलू। अच्छा, हमरा पाइ दऽ दिअ बनि के। बड़ तेज बनै छै तू, दिलदार छौ तऽ सब दिलदार नहि ने कि दऽ देता, बिना पूछले पारि देलक आ तोरा पाइ मंगै छै आ पाइ दऽ देता। अरे पारै घ पारबह? आब तऽ हमरा डाँड़ हाथ सब दुखाए लगलो, आब हमरा बुते नहि हेतौ पारल, आब ले तू पार। खेती करे ला आबैया बाहर से गाल के कमाए ला, तोरा बते बाहरे कमाए ला तो अरे खेतियो में ला काम करे ला ठीक है, मेहनतिया छ, लेकिन पूछ के करता ना। दोसर खेत में फालतू में भोरे से मेहनत करे भूखे प्यासे। रे हम सोचलिए तू अभी तऽ पानि लऽ के अभी, हमरा की पता तू छुछे आते अभी। ए, तऽ हम ओते रोड पर चलै छलियै तऽ हमरा भौजी कहलकै खेत दिसन गेला भैया, तऽ हम ओनरे से एलियै रस्ते से रास्ता। अरे हमरा नहि पता छलो, दूसरे में पारि देलियो। जा। अरे बौआ, आब तऽ जुलुम भऽ गेलो, आब केना हेतै? कहे केना भोरे से हम पारै छियै, एकदम एते एते के पानि माटि धऽ देलियो देवाल बाधी पारि पर। अरे एगो एक कहावत से कथी सुन समझ में आबे पता है? की? जकर जे काम है सएह करे के चाहिए यार। बाहर खटे छलियो, बाहरे नीक छलो हमरा। हाँ। दिल्ली हरियाणा ठीक हो हमरा, वही जो एसी वाला रूम में रहैत रहे, दिमाग खराब भऽ गेलो हमरा। हाँ। जाइ छियो हम बौआ रे। जा जा। देखी तू जींस और निकाल ले आ कोदारि पार। हाफ पेंट पहनऽ पड़तै हमरा आब। बता बतबै कि कोन कते मेहनत केलकै तब दोसर कार पर जाके माटि ताटि धऽ देलकै या। बौआ, हमरा से गलती भऽ गेलो, हम जाइ छियो। जा, खा के रहिया, घर में बैठल रहिया, फेर चलि जा किछु दिन के बाद बाहरे। आ सुन ना। हाँ। कहलियो ट्रैक्टर वाला कहि देने छियै तऽ उ खेत नहि जोताबी है। कोन ट्रैक्टर वाला कहने छ? हमहूँ कहने छियै। ककरा कहने छ? अरे ओकरे कहने छियै, भरजलवा के। भरजोबा कहने छ? हाँ। आ हम एकरा कहने छी से। ओकरा कहि देली तू? रामकिशोर के कहलिए। अरे वही तऽ दुनू ट्रैक्टर वाला एगो उ खेत नहि जोताबी है तऽ अपन खेत जोताबी है। ए महाराज, ठीक है, जा, हम मना कऽ दै छियै। तोरे वाला खेत और दे दे, ट्रैक्टर वाला ओतऽ ओकरे से जोतवा देखियो लेबै। ओकरा नहि जोत दे, कहने छलियै यार कोन बनल हेतै ते खेत के जोतै लए। ठीक है, जा जा, हम अखन खेते में रहबै आब, जा। जाइ छियौ के? जा। भूख लगल, जाइ छियौ। बताओ तो, अरे मेहनत करके ठीक है, लेकिन पहले पूछ लेते ना, कर क्लियर कर लेते ना अपन खेत कोन है। बाहर रहे है बहुत दिना से, 4-5 साल भऽ गेलै खेत दिसन एला एकरा, आ तब एलै आ भोरे से बापे पुते के मेहनत करे है, आ ई दोसरे कायर पर पूरा माटि धऽ देल। कते मेहनत लगल है जे बताउ तऽ। अपन खेत एनाहिते अखन पड़ले है, कुछ नहीं फुराई है। ई बिना पूछले काम कर ले है, आबि के दिमाग खराब कर दैया। हाफ पेंट पहनऽ पड़ते हमरो कोदारि पारै।